दारू पियल बिना नहीं रहेंगे, चाहे छूटे मेहरारू। बात अरे दारू पियल बिना नहीं रहेंगे, चाहे छूटे मेहरारू। अरे दारू पीबे करेंगे, चाहे भला छोड़ के चला जाए मेहरारू, हम छोड़ेंगे नहीं दारू, दारू नहीं छोड़ेंगे। अरे पीते हैं तभी तो हम जीते हैं। क्या समझ लिया? मेरा ससुरवा हमको ठग लिया, कुछ दान दहेज नहीं दिया, बुझिए तो। अरे आजकल कौन नहीं देता है मोटरसाइकिल फटफटिया, लेकिन हमरा फटफटियो नहीं दिया, कोई नहीं दिया, कुछ नहीं दिया, सुतने के लिए कोच पलंग भी नहीं दिया। इसीलिए उसके गम में, उसके गम में हम पीते हैं खूब दारू, हम पीते हैं, छोड़ेंगे नहीं। साला जमीन हिल रहा है, हिल रहा है, जना लग रहा है 2 कदम आगे हमसे भाग रहा है। हाँ तोरी बहनी, आज मैं बहुत पी लिया हूँ। हाँ, खाए के चलना पड़ेगा हमको, खाए के चलना पड़ेगा। रे महावीर बाहर है, रे रे छोड़ेंगे नहीं रे, चीर देंगे फाड़ देंगे, कोई पहुँचेगा रे। हे भगवान की करिए, हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। ई मर्दाबा काम करेला जे जाइ छै, 2 दिन 3 दिन पर तऽ एक दिन जेबे करै छी काम करेला, ओहूमे की करै छी 200-300 रुपैआ कमाइ छी, ओ हमरा सोलहनी पैसा हाथमे नहि दैए। 200-300 कमेलक तऽ 200 के पी खा जाइ छै, आ 100 रुपैआ हमरा हाथमे दै छै। हम ओहिसँ केना घरमे जोड़ चीजके कथी लेबै? तेल लेबै तऽ हरदी नहि, हरदी लेबै तऽ नून नहि, नहि साग सब्जी हइ, नहि किछु हइ, नहि आटा नहि चावल हइ। हम की करू? हमरा किछु नहि फुराइ। नैहरोमे जाकऽ जे कहितियै तऽ कोइ हइ नहि, एगो बाबू हइ बूढ़ वृद्धा, ओ हमरा कहाँसँ मदद करतै? ओकरा अपने हाथमे पैसा कौड़ी नहि रहै, जे ओ खेत बाड़ी रहै से ओ बेच बिकनि कऽ हमरा बियाहमे लगा देलकै। हम की करू? किछु नहि फुराइ, कहाँसँ कथी करू? कोनो बातो जे कहै छी, समझेबो बुझेबो करै छी तऽ हमर बाते नहि मानै छै। बात मानती के तऽ हम ने कहितियै। अभी 2 प्राणी छियै तऽ एना करै तऽ चलै है, 2 गो धिया पुता होतै तऽ ओकरा कहाँ से खिएबै पिएबै, कहाँ से कपड़ा लत्ता जोड़बै, की करबै से ओकरा एको रत्ती समझ नहीं है जे हमर घरवाली की कहै। ये भौजी, ये भौजी, भैया पी के उल्टल है। कथी कहलियै? भैया पी के उल्टल है कन। ये बौआ, ये हमरा घर लाके कता देख लिए? ये घरवा बुढ़वा के गाछी नहीं है, उहे पर ही गिरल है। रोड कात वाला नहीं है, दाई दाई मार मार गाड़ी उड़ी चले पीछो ये देता। बौआ, ये चलू नहीं, जल्दी ये चलू ये भौजी। भगवान, जल्दी चलू नहीं है। ए बिरहक यागियाला गेल तान में, कौन सख मार दियले तो नहीं राम। ए ए क्या रे, क्या है जो सीटी बजा रहा है रे? हे भगवान, ये देखी तो, देखी तो केना उड़ाइ ले, ये उठू ये। ए, क्या है? हे भगवान, देखी तो। क्या है तू, क्या है? अरे उठू ना, गोरी घोड़ा चले छी देह पर चढ़ा उड़ा देते। मरने दो, मरने दो, मर जाएंगे। अरे केना मर जाबे? अहाँ कुछ सोचे छी हमरा बारे में? अरे क्या सोचेंगे? अरे तुम्हारा बाप नहीं सोचा है हमारा बारे में तो हम क्या सोचेंगे? ए, या गोर लग छी, चलू घरे उठू। अरे तुमको पता है तुम्हारा बाप ने 1 करोड़ रुपया दहेज दिया है, हाँ? फिर मैं ब्याह कर दिया है तुमसे और तुमको हम लेके झेले, हाँ? या इन्हें आओ, ए, इन्हें आओ। ए, चलू घरे। अरे, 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 मार देंगे तुमको, मार देंगे, हाँ? मार देंगे तुमको, थोड़ी देर में मार देंगे, हाँ? क्या समझ लिया, क्या समझ लिया है? मर्डर कर देंगे तुमको। तो मार दिया ना, हमरा मार दू। मार दो। और बाप मार मार दिया, देंगे। दादा तो हमरा मार दिया ना। कहाँ से देता है के दान दे? ए। जब देखा तब दान दे के ताना मारित रहे छी। ए। काम काज कर जाए तो सबके पी खा जाए, 1 रुपया नहीं दे घर में। अरे लोटा में दिया हमको, थरिया रे भीख मंगा के बेटी। ए, कुछ दिया। जब बुझे चले रे भाई कोई नहीं कमावे तो कहाँ के सोना का चैन का छाता, सोना का चैन नहीं दिया हैं? जे एक कट्ठा खेती रहे से बेच के बाबू हमर शादी कर दे। ए, अरे दुनिया क्या है, उसका चलो घरे परवाह चलो। नहीं चलता है। अरे हम नहीं जाएंगे, तुम चले जाओ नहरा, नहरा जाओ। अगे भाई के मर्डर कर देंगे नहीं तो। भागो यहाँ से, भागो तुम, भागो। कर फुटवा रोज रोज के ताना तोहर नहीं सब कथी तू समझ लेलिया। अरे। गरीब के बेटी थी तो तू जाना कभी तेना रहबे नहीं अरे रहबो। मार देंगे रे तुमको। तू मर की मर गई यहाँ पर कर जा, फुटवा नहीं था। जा। एक दिन के बजर खसवा के नहीं जाओ, बाप सौ के दिन कहना। खेला तमाशा कर जब जब देखे तक तब जान इतने जगह तब तक तुमको नहीं रखेंगे, नहीं रखेंगे। जाओ, निकल जाओ, निकल जाओ, निकल जाओ। हाँ, साला के हमको मगर धमकी दिलाता है, हाँ? एक तो बाप नहीं कुछ दिया, अब ऊपर से बोल रहा है ऐसा वैसा। मार के खरियान करेंगे हम। कम्हर कम्हर जाओ, लहरी हो पटबै बिनु बढ़ि नहि रहल यऽ, जोर नहि करि रहल यऽ लहरिया। एहन नीक गाछ छै आ से भइके खराब भऽ रहल यऽ। एम्हर भइके गोट छै से चतरै नहि छै, हाइब्रिड वला गोट। एम्हर भइके लहसुन यऽ से भइके लहसुनो कमठौन पड़तै, से भइके कखन टाइम हमरा बचत से ई सब करू। हर काम भइके पीठे पर हमरा आबि जाइए। कम्हर कम्हर करू, आब सब चीज भइके खराब भऽ रहल यऽ। 10 गो भइके टमाटर सब देने छी काते काते, ओहो सबमे भइके खाद देबै आ सेहो नहि अथी होइ छै, माटि सब चढ़बऽ पर इहो सब भइके एकदम अथी भऽ गेल छै, कठुआ गेल छै खाद बिनु। बाप रे बाप, एहन गाछ सब छै। बाबू, बाप रे बाप, की भेलै दाइ? बाबू, किया कानै छै? आँय, किया कानै छै? कैसन घर में शादी हमारा चुप ने, चुप ने, किया कानै छै? कहिए देलहु। की भेलौ, की भेलौ से? रोज एकाएक- रोज पी के हमर दवाई आबै छै, चार चोरी के मार हमरा मारैया। बाप रे बाप, एहन ने हम बुझै छलहुँ पाहुन के सब पी खा के मारते। 300 रुपया कमाइ छै, ताहिमे 200 रुपया के खा पी जाइ छै, 100 रुपया दै छै से केना हम घर चलेबै? दुए कहू तऽ एक साल के घर चलतै? चलक ना। एक दिन के नहीं है, सब दिन एनाहिते करै छै। आ तै हमरा कहै छलो कि पता तोहर बाबू छै ने हमरा कबुलाल कहू गाड़ी कबुलाल को से कहा देलको, कहीं ले कहियो तब ना त हम तोरा घर में नहीं रह दे। हाँ हाँ, चेहन आ गाड़ी लै छै, नगदी लै छै ने अब मार सब पीट चीज। के हमरा भगा देलक होता से। वो हमरा नहि चिन्हलक हँ नमहनमा, ककरा तऽ हम की नहि कऽ देबै चाहबै तऽ, जते पी खा के बदमाशी करै छै। अब हम नहीं जेबै ओहि घर में, हम ओतै रहबै, दुख बाप रे तकलीफ बाप, काटि के। एहन हम देखलहुँ हन पाहुन के एते बदमाशी केनाइ। ओकरा जते बुझि रहल छै ने तब ओकरा पता चलतै, ओहि पर लेबै हम तुलबै तब पता चलतै ओकरा। घरे घरे हमरा कहतै तो अपना बाप के कही तिलक के पैसा देतौ, चैन हमरा कही देतौ, कथी गाड़ी के देतौ। देतौ? ओकर चालि केहन नीक छै से, कथी के एक देतौ? नहीं नहीं बाबू कमा के तो पी खा के कहूं हमरा पकड़ा जाय छै, केकरो घर में घुस जाय पागल के छै। तना जे पी लेला के आ रोड पर डरावा करै आ तोरा पर मारै लए आबतै डेली। हैं, बाप रे बाप, एहन हम बुझै छलहुँ पाहुन के, ई एते बुझि रहल काका, ज्यादा घुस की की भेलै? किया कानै छी? भैया। जा जा काका, की भेल एकरा हौ? की कहियो बौआ, पाहुन नहि छै पिया कऽ। हाँ। इएह पी कए के आबै छै आ मारै छै एकाएक हमरा तो ले, तें बुझै छी। आइ ओ तऽ केहन घर में बियाह करा देल है एकरा? आँय? भैया, घर दुआर देखै है, लड़का देखै है, नशेरी गजेरी भंगेरी है, केहन है नहीं है, तकर बाद एकरा बियाह शादी करे है। आ कि तू फंसा देल एकरा गला में फांस तू लगा देल है। ओहि काल में हम भैया, बुझै एक छलियै। साल के सीधा पानी नहीं है घर में, तै साला बदबू तो चार चोरी के मार हमरा मार दो। ई बुझाता आब पछताइ छी कोन घर में हम शादी कऽ रास्ता देलियै पर से। कतो देखतो कतो मार तो पी के उंगराल रहै छी, जाइ छी बोलाबी तो कहूं मारे लगै छी केतबो आदमी के बीच में। जे अगुआ छलै से कहलकै बढ़िया छै, ओकरा बात में हम कऽ देलियै घर में। ओकरे पकड़ के किया ना अगुआ के मारे छै? अभी जे दुख दे है, तकलीफ दे है, मारे पीटे है, हाँ? बाप रे बाप, सौंसे देखै छै गर्दा एना नहीं ओकरा होतो, पकड़ा। बुझलो हो? हाँ बो। ओकरा छोड़े के नहीं है। थाना पुलिस कोर्ट कचहरी ओकरा बढ़िया से घसीट दै के है। तब आब ना उ उहे करल सुधर- जेतै। नहीं सुधरे वाला है उ। जेतै ने थाना मे आ लगतै डंटा तब पता चलतै। जेतै ने अखनी के अखनी चला। चला। चल बौआ चल। चल चल हम तू थियो साथ देबी ने बौआ? आ चल अखनी थाना पर आ रिपोर्ट लिखा के थाना के लऽ के पहुंचे छै ओकरा घरे पर। चल। झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम, झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम। लाला का पूरा बोतल पी गए, अभी तक जनरल लगता है कुछ नहीं हुआ है। मन करता है दो चार बोतल और मंगा के पिए। अरे मोगे चला गया तो क्या हुआ, दारू हम छोड़ देंगे। अरे यही मेरा दुनिया है, यही मेरा सब कुछ है। अरे पियेंगे नहीं तो जिएंगे कैसे, जिएंगे कैसे? यही तो एगो है जिंदगी के सहारा। आओ सर आओ आओ। यही है छोटा। देखियौ अखनो सर पी रहल है, देखै छियै अखनो पी रहल है। चल हट हट उठाओ पहले 10 डंडा एकरा चुत्तर पर मारू तकर बाद कुछ क्या है। कौन मारू एकरा बढ़िया से। नहीं पहचान रहा कौन है? हाँ, टोपी से लग रहा है दरोगा है यार। हाँ, हाँ, दरोगा है बेटा। हाँ। ये क्या पी रहा था तू? नमस्कार सर। नमस्कार। ये क्या पी रहा था? दारू पी रहा है, दारू पी ओहो, हाँ, हट, हट। एक बना है। इसको पता नहीं है बिहार में दारू बंद है रे। 10 डंडा सर उसके बाद उस पे दो दो केस है, ठीक है? अरे कौन केस रहेगा मेरा? थाना जाना पड़ेगा अभी तुमको। अरे बुढ़ा, ससुर मर्डर कर देंगे। सीधे पास मार देब। तुम एक रुपया नहीं देना। समझा दीजिए रे। दान दहेज नहीं दिया है तुमको, मर्डर कर देंगे। वो दान दहेज लेगा। अरे देखै छी छोटा भैया एनाहिते करैत रहै छै, एनाहिते करैत रहै छै, खा कऽ अबै छै, सब पैसा उड़ा पुरा दै छै उमरे। देखिए देखिए हमको छोड़ दीजिए, ससुरबा को पकड़िए। बाबू के मरते अरे छोड़िए ना, आप लोग मारू ना ओकरा बढ़िया से। एक मिनट ए छोटा इधर इधर इधर। क्या कहती है? तुझ पे दो दो केस है, अभी तुमको थाना जाना पड़ेगा। हमरा एक तो ये, पर- अरे एक तो ये है जो अपने बीवी को मारता पीटता है रे, मारता पीटता है ना? यस। आ दहेज भी चाहिए तुझको ना? यस। आ तीसरा तीन तीन हो गया, दो नहीं तीन तीन केस हो गया। तू दारू भी पीता है। बिहार में दारू बंद है कि नहीं? अरे बंद है कि नहीं? कौन दहेज कहता लेन है? Then कानून अपराध है कि नहीं? अरे कौन कहता है कि बिहार में दारू बंद है? ओहो। कौन कहता है कि दहेज लेना देना कानून अपराध है? कानून अपराध नहीं है ना? कुछ चलो, नहीं है। चलो इसको ले जाते हैं थाने में। चलो, चलो ले जाओ। चलो देखिए सर एक बात, फोड़ देंगे ऊपर से नहीं जाता। देखिए क्या मारना से पहले कान खोल कर सुन। क्या सुनेंगे, क्या सुनाओगे? जब बिहार में दारू मिलता है तब ना लोग पीता है, जब लोग दान दहेज लेता है तब ना देता, कोई देता है तब ना लेता अरे है। वो तो तुम्हारा बड़ा है, लेकिन जो जो सेल करता है उसको भी धरा जाता है ना? है? अब पीने वाला भी गलती है, है? लेकिन वहाँ पर भी होता है ना, ऐसा बात थोड़ी है, है? देखिए सर देखिए की करबै यहाँ बाजू ना, की करबै, की करबै बाजू ना, बाजू ना, की करबै? जेल जाइए पाहू। किया दुख दै छै, किया तकलीफ दै छै? देखिए बोलो क्या करोगे, क्या करोगे बोलो? हमको थाना पत्नी को पर रखोगे आप? ले जाने से पहले कहिए, इतना शौक से ब्याह किए, कहे कि हमको ब्याह में सोना के चेन देगा। देखिए देखिए सोना के चेन दिया। अरे, कमाता खटाता नहीं है तुझो? नहीं कमाता खटाता है? कमाते हैं चाहे सौ रुपया। और बाबू का सोना के चैन देते चाहे गाड़ी देते। बुढ़ बुढ़ हमरे एगो बाप ने भाई ने माई ने कोई नहीं है न बहिन है, अकेला हमार बाबू कहाँ से लाते पैसा? देखिए मैं आखिरी बार आपसे पूछ रहा हूँ, चूंकि आपका ये पति है, क्या करें, क्या पनिशमेंट हाँ, दें? की लेके करते जाऊँ से थाने में, लेके जाऊँ? आप बोलो, की करबी आपका- तू? की करबी तू? आपका डिसीजन फाइनल डिसीजन रहेगा, बोलो आप क्या हम तऽ करें? कहै छियै जाय दही एकरा, 6 महीना जेल में रह दी अपने सुधरि जेतै। जे भी बात भेलै बिसरि जाओ, बिसरि जाओ, हम अहाँके अपना घर में राखे ला तैयार छी। तो दारू शराब पीबै तऽ केना हम रहबै घर में? अहीं कहियौ तऽ कमाइ छै पूरा पैसा के पी खा जाइ छियै। से बात है, अहाँके दारू से इलाज यऽ ने? हाँ। तो ठीक है, हम दारू छोड़ने के लिए तैयार हैं, तैयार हैं। कान पकड़ू, कान पकड़ू, क्या कान करोगे पकड़ के तो? उठ बैठ। क्या करोगे, रखोगे बीबी को? सर हमरा नहि लऽ जाओ, अगर हमरा जेल में लऽ जेबै तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। अरे तो होगा ही ना, काम में ऐसा करते हो तो क्या होगा बोलो, क्या होगा? परिवार सबटा उजड़ि जेतै, ताहि दुआरे क्षमा मांगै छी, जे गलती केलहुँ हन ओ गलती आब उठि बैठ करू कान पकड़ के। कान इतनी पकड़ अच्छी के बीबी है, वो जितना हो सका उनका पिता के दिया दान दहेज हैं? आई गरीब आदमी है, कतऽ से देतै दान दहेज? जे सकलै से देलकै। ले आ सर, कानो पकड़ के उठबै। तो ऐसा कंप्लेन आएगा आगे से फिर? नहीं सर, नहीं सर, शपथ खाबै खाइ ला तऽ हम ससुर के शपथ खाइ। हमर शपथ खाइ छी पाहुना, हमर शपथ। तो ऐसा फिर कंप्लेन आएगा तो गलती मुझे को बताइएगा, चाहता। ठीक है? ऐसा कोई हरकत करेगा आपके ठीक साथ है, तो ठीक है? दरोगा हैं? लेकिन तोरे चक्कर में छोड़ रहल छौ। बुझली ने। वही तो आपका ही बात मैंने एक्सेप्ट हाँ। किया हूँ, उसी लिए छोड़ रहा हूँ मैं इनको। ठीक छै सर, चलू, चला काका चला। भैया नाश्ता उस्ता कऽ लिहऽ तऽ जइहा। नाश्ता नाश्ता कथी करब, हम सब चलिए, खाइते ठीक है। पीते रहै छी। चला काका चला, आ नीक जकाँ रही है बुझली, आब जे कुछो करतो खाली एक बेर ठीक फोन छै। कऽ दिहे, नीके रह। नीके रहतै। बाबू रहतु ने 2-3 दिन। नहि काम नहि चलि भऽ गेलै। जेतै। अरे पाहुन, कोनो चीज के दिक्कत नहि होइके चाही। नहि हेतै। ई तऽ जे सोचि लिअ गलती किया केलहुँ रहल छै, आब चलू। एहन गलती नहि करबै। कहलहुँ अहाँके हम बहुते सतेलहुँ, बहुते दुख देलहुँ, बहुत मारलहुँ पिटलहुँ, लेकिन आइ तारीखके बाद बाबू क्रिया खाइ छी, एक रति अहाँके खरोचो नहि लागे देब। ठीक। आ नहि हम मारब पीटब। जाउ जाउ, अपन घरमे बढ़िआँसँ रहू मजासँ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै, आइ दारू पी के अपना कनियाके मारलियै पिटलियै, ताहि खातिर देखलियै पुलिस दरोगा तक चलि एलै घरमे। जँ गलती केलियै तेँ ने एलै यौ। ताहि दुआरे कहै छी, एहन गलती अहूँ सब नहि करब जेहन हम केलहुँ हन, नहि तऽ एनाहिते अहूँ सबके दरबड्डा पर जायत पुलिस दरोगा आ नाम घिना जायत अहाँ सबके। एहन गलती नहि करब।